भिनसरे भिनसरे निकललै कते गेलै नहि गेलै आइ के अन्हारे निकललै कते गेलै। भौजी भैया कतऽ गेल? खोइ कते गेलै, भोरे निकलल छै, कते गेलै नहि गेलै। हँ? भौजी हे हमरे नहि था छै कते गेलै। कहि के नहि गेल हो? नहि कहि के गेल छै। आब खोइ कते गेलौ, तोरा था नहि छौ? हमरो था नहि छौ, तै तो हमरा था छै तऽ हम तोरा पूछते भौजी। खोइ कते गेलौ नहि गेलौ, अन्हारे उठलौ 4 बजे। भौजी हम तोरा कहब तऽ तू हमर मदद करबिही? हाँ करबै, कोन गप छौ से हन कह ने। हमरा तऽ अथिए नहि है चाटे वाला। कथी चाटे वाला? चाटे वाला भौजी। हम नहि बुझलियै ककरा कहै छै चाटे वाला। मदद कर देने भौजी चाटे वाला। आँय? नहीं नहीं नहीं, कोन कोन कहै छै हम नहि बुझै छी। नहि कोन बुझली भाषा? भौजी कहै छै चाटे वाला नोन नहि है हमर घर। नोन? हाँ, नोन? हाँ। तऽ नोन नहि कीन के आनै लए तऽ? नहि बुझ, पैसे नहि है, ताहि दुआरे कहलियै भौजी लग जाइ छै भैया लग। तऽ जो भैया काम करै ले, काम करै ले जो, काम करके आन पैसा कमा तब किनिहे। हमरा तऽ नहि छौ पैसा। 20 गोटा रुपया दऽ ने दे। नहि भौजी। छै, नहि छै पैसा, नहि छै। भैया लग हेतै। नहि छै। आ भैया लग हेतौ, आ भैया एतौ तब ने। कतऽ गेलौ? महा समस्या, हम तऽ गरीब दुखिया छियौ आ भैया तऽ जागीर करै छौ, ओ पढ़ल को लिखल। काम नहि करै छै। काम करबा कोनो तऽ नहि हेतौ एकटा। हमहूँ पढ़ि लेती बेगारी बेगारी नहि तऽ बुआल हमहूँ घुरै पढ़ि छी। लेती तऽ ठीके रहती। दिमाग खराब, भैया पढ़ि लिख के जागीर करे आ हमरा तऽ कतौ कुछो नहि। ले चलै छै भोज, हम केकरो से मांगि हाँ हाँ लेबै। ले जो जो मांगे ओने आबैत हेतौ दाजूटा। भैया गौ हाँ? कथी छौ भैया गौ? हाँ? अरे जो ना। कतऽ गौ? किछो छै तोरा कोना? जो ओने कतऽ जाइ छलै? कथी छी ई? देखी रुक हेरो। हाँ? तोर बढ़िया वाला डगर में ताकने पड़े छौ। तऽ ई कथी छौ भैया गौ? देखाही न कनी। एलईडी छियै टीवी, बड़का देखै वाला छियै। एलईडी? हाँ। एलईडी मतलब? फिल्म देखै वाला छियै, चैनल सब देखबै सब सीरियल नाटक। काको से छौ टीवी के बड़का गौ? करिया। ओने जाइ ले, ओने जाइ ले। खान तब निकालही न भैया गौ। केहन बोरिया लगत जाइ ले। हे देख बड़का देख हुल की मार। है ई तऽ सोलार छियौ। नहि छी। सोलार सोलार के पहिले जो ने कनिया वाला जोन दे। जो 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 ओते ओते छो बोरिया। भौजी कनि पूछि लै छियै भैया के 20 टका छै कि नहि के। भैया गौ छौ 20 टका? 20 टका कहाँ छै रौ? हमरा घर में नून नहीं चाटे वाला नून ला ने, 20 टका छै तऽ। तऽ हम कथी करबै रौ? हमरा कोन मतलब छै? नहि छौ पैसा हमर लग 20 टका। 50-50 हजार के एलसीडी के रहे छै आ 20 रुपया भाई के देला बड़ अथी लगे। हाँ तऽ से हम जानै छी ने, अपन व्यवहार हम जानबै ने। जो। ये रे भैया ले, तऽ हम चलै छी दोसरे के मांगि लेबै। जो। हाँ जो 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 जो। 20 टका 20 टका सब्जी, हरदम 20 टका 20 टका मांगै देखा छै। तऽ। सुन ने। हाँ। रुक ने हे फुलिया। हाँ। टीवी देखे लगबी ने, घर लगा के तब टीवी देखिया। हाँ। बुझलिया? कथी ले? हे तेरी के तोहर ला किन के दिली, तू अपना देखिया ना असगर बैठ के, बुझली? आ दियादनी टा जइयो तऽ देखै लए तऽ। दियादनी सियादनी हम नहीं जाने छी, बुझली? फेर झगड़ा हेतौ तऽ देखै नहि देबौ तऽ। झगड़ा हेतै से हम जाने छी ने। ले। हाँ, हाँ। एकरा घर में राख दो। हाँ। हम तऽ पोके नहि सकै रुक छी। हम राख दै छी, रुक। रे राखि। एकरा तऽ देखिए कतना माया करै छियै, एल ई डी आनि के देलकै टीवी देखे ला, हमरा कुछो नहि आनि दै छै। आज रोक ओकरा फेकुआ के। फुलिया। हाँ कथी खेलौ? नाश्ता नहि हो खाय वाला किछो? हाँ नाश्ता बना सकने छी हम। लाते। हाँ या तऽ या। एक या भोर खा ले से भूख लागल हेतौ। भूखले छियै। बैठ खिया दो हम ला। हाँ। हम अपने हाथ से खिया दो। वाह ते बड़ खुश छी ना? हाँ एकदम खुशी छी आइ के हम। टीवी लगा देलियै तब खुशी छी हाँ ना? तब खुशी छी। टीवी सीवी आनि देलहा, पैसा तैसा कमाइ चाहा, जागीर खाइ चाहा तऽ ओहि खिया ने तऽ। ले। हम्म। सब बात छौ। सिमको के चटनी ढेर करने छियै? हाँ। हम्म। करू छौ की छौ करू छौ? बाप रे बाप। तू कथी करै छियै तऽ? तोरा हम कतऽ कतऽ तकने फिरै छी। एकदम करू। हम तोरे अपने अपने लागल छौ। देख ओकरा केना माया करै छी, ओकरा ओकरा एल ई डी आनि के देली, देख खुआइ छी खाना, हम भूखे से तऽ मरै छी। कतऽ गेल? घर बना छियै छा। हाँ, ओकर कोन स्वाद ओकरा छोड़ि दे, ओकर हम मंगा दै छी, चुपचाप रह तू। जेन तऽ खुआ। भैया गो भैया। खो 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 ने भाई आवे छै झमझम लागो नहीं भैया ए कथी मांगे छी हाँ, कनिए दे ना नहीं भैया दे नहीं दे खो झमझम हाँ, एक मुट्ठी दे ना भैया नहीं तो बंदो ए जो ओने हे भौजी हे एक मुट्ठी दे ना नहीं ओकर मुट्ठी ने मिलतो नहीं छै हमर नहीं घरमे नहीं नहीं कुछो नहीं नहीं जो तो नहीं हे, चौर छलै एक मुट्ठी सेहो ओरा गेलै भैया हे जो ना इतना नहीं बेटा हराम दिमाग खराब न कर जो ना हमर कनिया के भूख लगलै भैया हे कनि दऽ दे। जो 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 रहने रहो मंगा दै छियौ जो ने काने छो बोरिया जो बोरिया के माया कर ले हे भौजी हे ए नहीं छुमे हमरा भैया ओ देख छुमे ए, फेकुआ हाँ नमस्कार भैया नमस्कार हाँ भैया यहाँ जो लॉटरी के भरने रही ने हाँ हाँ भरने रही 50,000 के हाँ हाँ पड़ल छौ तोरा हाँ भर लेगा ए। हाँ ई कथी छियौ 5 लाख के लॉटरी नहीं भरने छली हाँ हाँ तो 50,000 रखनी ले हाँ 50,000 हाँ। भर लेगा हाँ। खूब बा। 5 दिन के बाद आके ले ले हमर लग कथी 5 लाख में 50,000 रख हाँ और पैसा कथी भेलै से पाछा में हमर लग ले ले खूब बा। कथी भेलै से हम कह हे हाँ ई बात नहीं के ककरो हम नहीं कहब भैया ले हम जाइ छियौ हेतै अब ते बढ़िया से काम करे ल हेतै भैया गो 5 लाख में हाँ। ई 50,000 रख हाँ और पैसा हाँ 5 दिन के बाद आवे हमर लग ले ले हेतै हेतै भैया हे निक से काम करे के हेतै नीक ले से हम भैया जाइ छियौ हाँ खूब बा। के हे हे कथी के खुशी में छै उ सब सब हां सबके 5 लाख के लॉटरी पड़ल देखी ने पैसा गने है देखी ने। ए जो तू मांगिए भ्या संगे हाँ हम तखनी 20 टका मांगल के नहीं दिलिए या हेलो बाबा हेलो हेलो दे 20 टका ले ले पैसा ले 20 टका ले बुआ 60 टका ले रे अरे दे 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 पैसा रो बड़ हल्ला कर छी तू रो हाँ गन गन आप छोरा भैया कहै छल तखनो सके रो रोक 20 टका मांगे छलो दे ने छिटो निकाल चल करो निकाल दे पैसा टका ले ले पैसा अच्छा हमर ले ले तोहर लग तोहर पैसा नहीं लेबो पैसा पैसा ले ने 20 टका एखने मांगे छी तऽ देबे ने कर लेखनी आब हमर पैसा भरल तऽ नहीं नहीं सामान खाइ छलिए हाँ? खाइ छलिए नहीं गो भैया मांग ली तू खाना देली तोरा नहीं देलको ना छोड़ दे। हाँ। हमरो सबके धाती नसीब है कि ऊपर में भगवान है कि हतन त ना आधा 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 कहै छै खून के आधा आधा नहीं आधा आधा हतन त आधा हां दो भाई देते तो 5 लाख में हाँ ई तोहर भैया लॉटरी नहीं लागल हाँ, छै एकर लागल छै हमरो लागल फटुआ छै। के तो जाने छी ना अपना के चल, नून मांग लियो तो देली देली, नहीं हाँ। देली ना भूखे से मरै छै हाँ। तो जड़ नून में नहीं छलै कथी तऽ बाहर जड़ में कथी भीम छी कि हाँ, भीम छी। तब ने पैसा मांगे गेल ही अखनी कहै छै जड़ में छी पैसा लेके तू आ जर में छी आधा आधा बकरा क नहीं नहीं देखा देखा दो गन ना ओ बा तो कहां गन देबो केला से रो ओकरा गनेला नहीं आबै छौ जे केला कम ला कथी कथी कागज अरे सुन या कथी नहीं देबै ते तो यार तोहर लगे रे पैसा मांगे ले तो तोरा नहीं दे देले नहीं छलै पैसा हमर लगल हम कहली जे दाजू कतऽ मांगी दाजू का मने गेल छौ हमर लग छले पैसा हम कहलिए पैसा दे देबै कि फेर तू हरी से री कह के ते दुआरे ओकरा नहीं देलिए हमरा तऽ पूछल के जे दाजू कते गेल हो तऽ हम कहली 4 बजे उठ के गेल ओने बाहर वाह 5-5 लाख टका वैसे के भेले मांगिए ने भ्या संगे बा मांगिए गलंग में कोन मुंह से मांगबे उ सब तो आप की करते देखी टीवी दिखा देली आप धोखा नहीं लगे है टीवी देख के ना धोखा खुले छोड़ दिया हाँ मिलिए करिया हाँ मिल कर हवे दियाद के चाल करबै आ मने कोनो समस्या पड़तो ना तो पैसा मांगल हेती हाँ हाँ आब ई सब धनिक भए गेल रो भैया चाचा बिल्डिंग बनेबे हम कोठा वाला घर बनेबे नहीं आबो या या तऽ बैठ नहीं जाइ छियै। बैठ दे या नहीं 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 भौजी जाइ छियै या नहीं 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 या नहीं या, बैठो जाइ छियै जाइ छियै भैया कोठा वाला बिल्डिंग बनेबे हम खा ले ना खा ले तब जिया नहीं गो भैया गो हमरे संग छियै पैसा हमरे कन खेबै हमरो के जाइ छियै तैमे से होटल में खेबै ई है ना देखा न देखा न ओकरा देखा न ई है ना ई ई पैसा है ना दिया 10 हौ। रुपया के चाउ चाउ खा लेते 10 रुपया के चाउ चाउ हम खा लेबै पौधा करी के सुनू दिया दिया 2000 2000 नहीं भौजी नहीं हेतौ 20 टका मांगल 20 टका मांगल तऽ देबे ने करतै देबे ने 2000 करतै। 6000 नहीं छलै पैसा तऽ चल ना बिल्डिंग बनेबै चल मिस्त्री तिस्त्री खोजबै हम तऽ चलि गेल ना कहै छियौ कोना के हित में रिहा मिल के रिहा दिया आदमी हाँ, से हाँ, मिल के रहो छोरा यार। फेकुआ नहीं देतो ने दिया आदमी से मिल के रहबी ने हाँ ओकर संगे पैसा, हाँ पटिया पटिया के झीक हुए पैसा सार के दिया आदमी ले चल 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 ले चल। अरे सुन ना उ एकटा बोझ रहल छै चल लाबि लेबो चल हाँ हाँ चल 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 आइन ले